गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके दोसर दिनके कथा दऽ रहल छी। दोसर दिनके कथामे 3 भाग ये, तीनू भागके एकेटा कथामे हम अपने सबके तीनू भाग सुना देब, लेकिन ई नहि जे एक कनिक सुनलहुँ आ छोड़ि देलहुँ, से नहि करब। तीनू भाग कथा पूरा वीडियो अपने सब सुनब आ पूरा वीडियो देखब आ पूरा वीडियो सुनिकऽ दोसरोके शेयर करब। तऽ अपने सब दोसर दिनके कथा सुनू। पहिल जे अइ से विषहाराके जन्म अइ, से सुनू। विषहाराके जन्म। एक दिन महादेव आ पार्वती दुनू गोटा रहथिन कैलाश पर बैसल। महादेवके किछु फुरेलनि, सब दिन जाथिन सरोवरमे नहाय ला, नहा कऽ अबथिन, अपन चलि अबथिन। एक दिन किछु फुरेलनि, सभटा तऽ मृत भुवने ला करथिन। महादेव की केलखिन? अपन मैल छोड़ा छोड़ा कऽ पुरैनके पातपर 5टा बना कऽ नागके स्वरूप बना कऽ धऽ देलखिन आ ओहिमे प्राण प्रतिष्ठा धऽ देलखिन। ओ 5टा लहलह होबऽ लगलखिन। 5टा जे लहलह होबऽ लगलै, सब दिन महादेव जाथिन आ ओहि पौआके संग नहा सोना कऽ ओकरा संग खेल लेथिन आ चलि अबथिन। गौरी कहथिन कि सब दिन महादेव जाइए आ सब दिन कतऽ चलि जाइए, कथी लए ओते काल लगे सरोवरमे, से हम जाइ छी। गेलथि संग, आगाँ आगाँ महादेव गेलथि, पाछाँ पाछाँ गौरी गेलथि। देखै छथि तऽ ओहि पौआके संगे हुनका खेलैत कूदैत हँसैत बजैत। गौरीके बड्ड तामस भेलनि। कहलखिन, ई कोन बात भेलै? हमरा संगे महादेव हँसबे नहि करै छथि, आ एहि साँपक बच्चाके संगे किया हँसै छथिन? आ ओ साँपक बच्चा तऽ महादेवके मानस पुत्र रहथिन, पुत्री रहथिन। गेलखिन आ सबके लातसँ पीच पीच कऽ फेकऽ लगलखिन। महादेव कहै छथिन, आहा हा, हुनका नहि फेकियौन। हुनका जे फेकबै, ई अहाँके पुत्री छथि, हमर ई मानस पुत्री अइ। ई जे छै से मृतभुवनमे बड्ड काजक चीज छथिन। हिनका जे पूजतै तकरा धन धान हेतै, ओकर सोहाग बढ़तै, ओकर पुत्र बढ़तै, ओकर धन धान हेतै, हिनका पूजा हेतै सावनमे। अहाँ किया हिनका फेकै छियै? हिनकर अहाँके ई बेटी थिक, हिनका नहि फेकू। हिनकर नाम छनि शामली, जाया, बिसहर, दोलखी, दोलाठी। हिनकर जे छनि से 5टा नाम छनि। हिनकर पाँचो हम नामो धऽ देलियनि हँ। हिनका नहि फेकू। तऽ ओ साँपके देखै छियै घोसरा घोसरा कऽ जे चलैत रहै छथिन, से गौरी माय पएरसँ पिचने छथिन, ताहि लऽ कऽ ओना चलै छथिन। ओ महादेवके कहलखिन हँ, गौरी कहलखिन, अच्छा ठीक छै, तऽ उएह छै, रहऽ दियौन हुनका। तऽ बिसहरके जन्म भऽ गेल। अपने सबके एकटा खण्डके ई छलऽ। दोसर खण्ड अइ जे जया बिसहरके सती बिहुलाके कथा अइ दोसर खण्डके। एकटा जखन महादेव रहथिन कैलाशपर तऽ मनसाके जन्म भेलनि। मानस पुत्र छथिन मनसा। मनसाके जन्म भेलै। मनसा जे रहथिन से नङ्गटे रहथिन, दाढ़ी मोछ रहनि हुनका, सौँसे देहमे साँप लटकल। हुनकर बात विचार नहि नीक रहनि। माता गौरीके नहि नीक लगलखिन। कहलखिन गौरीके महादेवके, महादेव, ई जे रहत कैलाशपर तऽ हम नहि रहब, एकरा पठा दियौ कतहु। महादेव कहलखिन, गे बौआ, तू मृत्यु भुवनमे जो आ अपना भक्त ताक, अपना भक्तके तकिहे, से तोरा पूजा देतौ। मनसा नामे हुनकर रहथिन। हन हन करैत, फन फन करैत, सन सन करैत ओ गेलखिन आ गेलखिन एकटा गाँवमे एकटा चन्नू बनिआ रहथिन। चन्द्र नाम रहनि, चन्द्रबिन्द नाम रहनि हुनकर, चन्नू बनिआ, चन्नू बनिआ हुनका कहनि। हुनका जे रहनि से 6टा पुत्र रहनि। ओ की केलखिन? महादेवके बड़का भक्त आ माताके बड़का भक्त। ओ देखलथि जे हमरा सब परिवारके पूजा ई कऽ रहल हइ, हमरा किया नहि पूजा करैए? ओ गेलखिन कहलनि, रे चनुआ, रे चनुआ, से हमरो तो पूजा कर। कहलखिन, हम अहाँके पूजा नहि करब। बेटीके पूजा कतहु नहि लोक दै छै, बेटीके हिस्सा कतहु नहि दै छै। जे बेटीके 5 मुट्ठी उठा कऽ अहाँ देबै, जे हाथ उठा कऽ देबै, उएह बेटीके होइ छै। बेटीके हिस्सा खेतमे पथारमे चाहे किछुमे आब नहि होइ छै। लोक कहै छै आब चलनसार बना देलियैए। कहियोसँ ई चलनसार नहि छै जे बेटीके हिस्सा, जेना 4टा बेटा रहै छै, 4टा बेटाके लोक हिस्सा बाँटि कऽ दै छै, तेना बेटीके नहि दै छै हिस्सा। तऽ बेटीके हिस्सा कतहु नहि होइ छै। कहलखिन, नहि, हम अहाँके पूजा नहि करब तऽ तोरा हम छबो बेटाके मारि देबौ। कहलखिन, मारि देबै तऽ मारि दे, हमरा एहिसँ कोनो मतलब नहि। की केलखिन? हुनका छबो बेटाके, छबो पुतोहुके डसि लेलखिन। आब तऽ चन्नू भऽ गेलै निपुत्तर। कहलखिन, विधाताके इएह कृपा छै, शिवके इएह कृपा छै, तऽ इएह हेतै। पूजा करऽ लगलखिन तऽ शिवके आब शिव पिता गेलखिन, तमसा गेलखिन महादेव जे हमरा भक्तके एते दुःख किया दैए। तमसा गेलखिन, तैयो अपन चन्नू बनिया हिया नहि हारथि। फेर कनि दिन, कतेक दिन पंडितके कहलाके बावजूद हुनका कनिआँके एकटा पेटमे बच्चा भेलनि। बच्चा भेलनि, जहन 9 मासके भेलनि तऽ हुनका की कहै छै, पंडितके बजेलथि तऽ कहलखिन, ई बच्चा तऽ बड्ड सर्वगुणी हैत, लेकिन ई 12 सालके जे बच्चा हैत, एहि बच्चाके डसि लेत नाग। हिनका ओहने लड़कीसँ विवाह कराउ जे सती होइ। जे हिनका प्राणके रक्षा करन। तऽ कहलखिन अच्छा ठीक छै। 9 महीनाके बाद हुनका कनिआँके गर्भसँ बच्चा पैदा लेलनि, हुनकर नाम पड़ल बाला लखनदर। बाला लखनदर बड्ड सुन्दर, सूर्यके समान सुन्दर, चन्द्रके समान ज्योति निकलैत, एने एने आँखि, नागिनके जकाँ नाक ठाढ़, बड्ड सुन्दर गोर बदन, बड्ड सुन्दर बाला लखनदर। आब ई कनि 5 सालके जे बाला लखनदर भेलै तऽ आब कहलखिन विवाह करबा देबनि हिनका 9 वर्षमे। कहलखिन आब कतऽ हिनका लए लड़की भेटतनि? ताकऽ लगलखिन लड़की। एकटा देशमे एकटा राजाके बेटी रहनि, ओ जे रहथिन से सती बिहुला, हुनकर नाम रहनि सती बिहुला। ओहिठमन गेलखिन, पंडित कहलखिन जे सतिये बिहुलासँ हिनका विवाह हेतनि तऽ हिनकर प्राण बचतनि, अहाँके घरके कल्याण हैत। कहलखिन ठीक छै। सती बिहुला लग गेलखिन, हुनकर बापके कहलखिन, हुनकर बाप मानि गेलखिन। लेकिन ओ अपना ससुरके कहलखिन जे हमर कोबर घर जे बनायब से धरतीसँ 4 हाथ ऊँच बनायब, पूरा शीशाके घर बनायब, कहीं एकटा छेद नहि छोड़ब, एकटा रोशनदान नहि छोड़ब, कहीं एकोटा छेद नहि छोड़ब। कहलखिन अच्छा ठीक छै। बाला लखनदर 9 वर्षके भेलखिन, हुनका विवाह भऽ गेलनि। विवाह भऽ कऽ जे घर एलखिन एतेक सुन्दर रहथिन, सती बिहुला नामे रहनि हुनकर, सती बिहुला। एतेक सुन्दर सती बिहुला रहनि जे हुनका देख कऽ इन्द्र ललायित रहथिन, देवता सब ललायित रहथिन। सतीके देख कऽ देवता सब ललायित, लाल साड़ी पहिरने, बड़का बड़का केश, काजर केने, बड़का बड़का आँखि मृगनयनी, पातर ठोर, एतेक सुन्दर रहथिन जे लोक देख कऽ मोहित भऽ गेलनि हुनका। आब रातिमे ओही रातिमे हुनका डसितनि। की केलखिन, सोहागक रातिमे गेलखिन घरमे पतिके लऽ कऽ, पतिके जाँघपर सुता कऽ, अपने केश खुजल छनि हुनका बड़का बड़का, आ ओ बैसल छथिन। कहलखिन कि आइ राति हम नहि सुतब, हमरा पतिके डसि लेत, आइ राति हम नहि सुतब। लेकिन विधाताके जे रेख रहै छै से केओ नहि मेटबै छै। की केलखिन, एम्हर मनसा गहुमनके बजेलखिन आ गहुमनके अपन नून खुआ देलखिन। आ नून खुआ कऽ आ कहलखिन हँ कि जे रे ई नून खा ले आ तो जो आ बाला लखनदरके डसि ले। पहिले गहुमन बड्ड मोट रहै छलै। कहलकै कि जे है हम केना कऽ जायब ओहि घरमे डसल, आ ओहि घरमे नहि एको रत्ती छेद छै, नहि सुराग छै। कहै छै हे हम स्त्री कहि कहि कऽ से एकटा रोशनदानमे सुराग छै छोड़बा देने, ओहि दऽ कऽ जो। कहलखिन हम बड्ड मोट छी, हम ओहि दऽ कऽ नहि जेबौ। कहलखिन कि जे तोँ नहि जेबे तऽ तोरा हम से शीशो अथी कऽ देबौ, मोट छै तऽ तैयो तोरा जाय पड़तौ। कहलखिन अच्छा ठीक छै। ओ जखने गेलथि ओहि दऽ कऽ तऽ ओ नहि घुसि पेलै। की केलखिन, गङ्गाके बालू लाबि कऽ, कुश लाबि कऽ हुनकर सभटा मांस खड़रि देलकनि। तऽ गहुमन कतबो अजोध रहत तऽ बेसी मोटायल नहि रहै छै धामन सब जकाँ, ओ पातरे रहै छै। गेलखिन आ देखलखिन बाला लखनदरके सुतल, आ हुनका देखलखिन बिहुलाके देख कऽ कहै छथिन कि बाप रे बाप हम नहि डसबै एकरा। लौट कऽ चलि एलखिन हँ, चलि एलखिन हँ लौट कऽ। फेर कहलखिन तो कैला नहि गेलै? कहलखिन कि जे नहि नहि हम नहि डसबै, बड़ा लखनदर हमर दोस्त ही, हम नहि डसबै। कहलखिन तोरा डसही पड़तौ। फेर ढोरियाके बजा कऽ अनलखिन हँ। कहलखिन रे जो तो बड़ा लखनदरके डसि कऽ आग देखलथि। बड़ा लखनदरके घुरि कऽ ओ गेलै तऽ कहलखिन कि हमरा किछु कऽ देबै, नून खुआ देलखिन। कहलखिन तू हमरा किछु कऽ देबै, हम बड़ा लखनदरके नहि डसबौ, ओ हमर दोस्त अइ बड़ा लखनदर, हम नहि डसबौ। कहलखिन तू हमर नून खेने छियै, तोरा श्राप देबौ। कहलखिन देबै तऽ दे, हम नहि डसबौ। कहलखिन अच्छा ठीक छै। कहलखिन जो तोरा श्राप दै छियौ, मृतभुवनमे तो मोट रहबे, पियर रहबे, पानिमे रहबे, खौंझा कऽ तो कटबिही आ तोहर विष केकरो नहि लगतौ, आ रवि मंगलके तो जकरा कटबिहीन तकरा कोनो साँप गुजर नहि छूतै। ढोरिया चलि गेलखिन हँ। आब गहुमनके कहलखिन तो नहि जेबै तऽ तोरो श्राप दऽ देबै। गहुमन तऽ तक्षक नागके वंशके छथिन, ओ गेलखिन हँ। 7 भारके नीन्द मनसा धऽ देलखिन हँ हुनका माथपर। गेलखिन हँ, 4 हाथ धरतीसँ ऊँच हुनकर पलङ्ग छलनि हँ। केश कहै छै लोक जेना स्त्रीके केश खोलि कऽ नहि सुतला, केश खोलि कऽ एना कऽ हुनका 7 भारके नीन्द लागऽ लगलनि हँ। सुति रहलखिन हँ, केश हुनकर खुलल छलनि, केशके सहारे सहारे साँप चढ़ि कऽ भोला लखनदरके पएरमे काटि लेलखिन हँ। ओहिठमनसँ ओ नाग जे छथिन से लौट कऽ चलि एलखिन हँ। आब तऽ मनसा हाहाकार ठहक्का पार लागल जे हमर बात भऽ गेल, आब तऽ ई पूजा देबे करत। आब सौँसे जखने डसलखिन हुनकर नींद खुलली, चाहे हिनकर पतिके मुँहसँ गाज निकलल छै तऽ मरि गेलखिन। आब लोकसभ कहऽ लगलै, हाहाकार मचि गेल जे चन्नूके जेहो बेटा छलै बाला लखनदर सेहो खतम भऽ गेलै, सेहो खतम भऽ गेलै। कहलखिन हँ बिहुला जे हमरा पतिके नहि जराबल, हमरा केराके डम फोड़िके नाव बना दिअ। केराके डम फोड़िके नाव बना देलखिन, एकटा दीप दऽ देलखिन आ कहलखिन हँ हमरा गङ्गामे भसिया दिअ, हम काशी जाइ छी। की केलखिन हँ, बाला लखनदरके लऽ कऽ काशी जाइ छथिन। कि की केलखिन हँ, जया बिसर जे ई पतिके अपना लऽ कऽ जायत, एहन सनगोहिके पठेलखिन हँ, एहन सनगोहिके पठेलखिन हँ जे हुनकर सभटा काटि देलकै यऽ। आ की कहै छै, हुनका पतिके सीधे अन्दर घोटि लेलखिन हँ। हनुमान जीके स्मरण केलखिन हँ, माताके भक्त छलखिन हँ सती। हनुमान जी एलखिन हँ, गदा लऽ कऽ मारि गदासँ सनगोहिके मारि कऽ हुनका पतिके दऽ देलखिन हँ। फेर ओ पतिके लऽ कऽ जाइत जाइत गेलखिन हँ काशी घाटपर। एहन हवा एलै, हुनका पतिके उड़ा कऽ लऽ गेलनि हँ आ हुनका आँखि आन्हर कऽ देलखिन हँ। आँखि आन्हर भऽ गेलनि, हुनका किछु नहि सुझा रहल छनि। चिचियाइ छथिन माता। हुनका भगवान कृष्णके मन्दिरमे गेलखिन हँ, मारि चिचियाइ छथिन, मारि चिचियाइ छथिन। की केलखिन हँ भगवान? हुनका पतिके फेर लाबि कऽ ओहिठमा देलखिन हँ। हुनका अमृतसँ आँखि धो कऽ हुनकर आँखि दऽ देलकनि हँ। फेर पतिके लऽ कऽ पूजा मन्दिरमे केलखिन हँ। आब कहलखिन, हम कोन उपाय करू? काशीके घाटपर सवेरे सवेरे धोबिन अबै छै कपड़ा धोअला। धोबिन एलखिन हँ कपड़ा धोअला। ओ देखलखिन हँ, अपना बच्चाके गोदीमे लेलखिन हँ, ओकरा मारि कऽ कठौतरमे झाँपि देलखिन हँ, कपड़ा खींच लेलखिन हँ। फेर बेटीके बेटाके जीवित कऽ कऽ फेर अपना बेटाके लऽ कऽ चलि गेलखिन हँ। ओ कहलखिन हँ बिहुलाके, इहे हमरा पतिके बचा सकैए। फेर प्रात भेने एलखिन हँ। ओ एलखिन हँ तऽ एकदमसँ ओ धोबिन कपड़ा खींच लेलखिन हँ। जा जे लगलखिन हँ बेटाके जिया कऽ कि बिहुला पैर पकड़ि लेलखिन हँ जे हमरा एना एना हमरा पतिके डसि लेलक हँ जया बिसर, जे हमरा मनसा छै, हमरा पतिके बचाउ। कहलखिन, हमरा हाथमे तऽ नहि अइ, अहाँ चलू ब्रह्माजी लगमे, से हम अहाँके ब्रह्माजी लग लऽ जाइ छी। हुनका ब्रह्माजी लग लऽ गेलखिन हँ। ब्रह्माजी लग सब वृत्तान्त सुनेलखिन हँ। ब्रह्माजी कहलखिन, ई हमरा हाथके नहि अइ, चलू विष्णु भगवान लग। विष्णु भगवान लग गेलखिन हँ। विष्णु भगवान लग सभटा वृत्तान्त सुनेलखिन हँ। विष्णु भगवान हुनका कहलखिन हँ, ई हमरासँ नहि होअऽवला अइ, चलू शङ्कर जी लग। शङ्कर जी लग गेलखिन हँ। शङ्कर जी एकदम छथिन अपना अथीमे, की कहै छै से, जापमे मस्त एकदमसँ छथिन, एकदम मौन भऽ कऽ बैसल। आब बिहुला गीत गाबऽ लगलखिन हँ, नाचऽ लगलखिन हँ, एकदमसँ एक पएर पर नाचऽ लगलखिन हँ। सभ देवता नाचऽ लगलै, हन हन करऽ लगलै, इन्द्रासन डोलऽ लगलै, कम्पान भऽ गेलियै सौँसे। इन्द्रासन सब डोलऽ लगलै, एकदमसँ कम्पान भऽ गेलियै। ओहिठमनके वातावरण एकदम गूँजऽ लगलै। ब्रह्माके ब्रह्माण्ड डोलऽ लगलै, विष्णुके जे छनि स्वर्ग डोलऽ लगलनि हँ, सब इन्द्रके इन्द्रासन डोलऽ लगलै। बाप रे, कोन सती गाबि रहल अइ, कोन सती नाच कऽ रहल अइ? महादेव जगलखिन हँ, एकदमसँ एकटा टांग पर तांडव करऽ लगलखिन हँ। महादेवके तीन नेत्र खुलि गेलनि हँ। ओहिठमन महादेव एकदमसँ तीन नेत्र खोलि लेलखिन, एकदम कम्पन भऽ गेलै। आब सब लोक कहि रहल छै, बाप रे बाप, ई कोन सती एहन अइ जे एहन स्थिति भऽ गेलैए? महादेव एके टांग पर तांडव करऽ लगलखिन हँ, जटा खोलि देलखिन हँ, एकदमसँ थर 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 कम्पान भऽ गेलनि हँ। विष्णु भगवान कहलखिन हँ सती बिहुलाके जे अहाँ आगाँमे जाउ, हुनका एना कऽ चरण पसारू आ हुनकर पैर पकड़ू कि महादेवके पित्त शान्त हैत। आकि गेलखिन हँ सती बिहुला, लाल साड़ी पहिरने छथिन, आ गेलखिन हँ सती बिहुला, एना कऽ चरण पकड़लखिन हँ। महादेव नीचा तकलखिन हँ, शान्त भऽ गेलखिन हँ महादेव। तब सारे वृत्तान्त सुनेलखिन हँ। तऽ हुनका मनसाके बजेलखिन हँ। मनसाके कहलखिन हँ, हिनकासँ सत्य करू। कहलखिन हँ, सत्य करू, एक सत दोसर सत तेसर सत, जे नहि करे से 80 कुण्ड नर्कमे पड़े। अहाँके पूजा भेटत, लेकिन हिनकर छबो भैंसुरके जे डसने छियै से बड़ा लखन्दरके हिनका जिया दियौन। बड़ा लखन्दरके जिया देलखिन हँ, छबो भैंसुरके जिया देलखिन हँ। कहलखिन, अहाँके पूजा भेटत साओन महीनाके नाग पञ्चमीके दिन। अहाँके अन्हरिया पक्षके जे नाग पञ्चमी हैत, ताहि दिन अहाँके 5 मुट्ठी लावा आ 1 गिलास दूध भेटत, नंगरा कुश नेबो। जिनका नव विवाह भेल रहतै से 15 दिन अहाँके पूजा करती, पहिल पूजा अहीँके हैत, तखन कोनो पूजा हैत। आ ओ दऽ देलखिन हँ वरदान, महादेव वरदान देलखिन हँ सोहागवतीके। आ तखन जाकऽ ओहिठमन चनू बनिआ सेहो सब आबऽ लगलै। सब लोक कहऽ लगलै, 6टा 7टा डोली, 7टा घोड़ापर सब सवार भऽ कऽ आ तखन चनू बनिआके घर गेलखिन हँ। सब लोक कहै छनि जे बाप रे बाप, से ये अहाँके तऽ बेटा पुतहु सब अबैए सबटा बेटा। कहलखिन, हमर बेटा पुतहु कहाँसँ एतै? हमर तऽ सब मरि गेलै, मनसा सबके गिर गेलै। फेर मनसा गेलखिन ओहिठाम, मनसो सङ्गे सङ्गे गेलनि हँ। आ हुनका कहलखिन हँ चनू बनिआके महादेव जे हिनकर मन्दिर सब जगह बनो, जया बिसरके मन्दिर बनो, आ साओन महीनामे हिनका भरि साओन पूजा हेतनि। एकटा नाग पञ्चमी हेतनि, एकटा मैना पञ्चमी हेतनि, हिनकर पूजा हेतनि। जिनकर नव विवाह भेल छनि से हिनकर पूजा करतनि। हिनका सालमे एके बेर पूजा हैत, एके बेर हिनकर पूजा भरि महीना होइए, 15 दिन तक हिनकर पूजा होइए। ई कहैत ई कथा एहिठमन तक खतम भेल। आब दोसर कथा, ई दोसर भाग कहि देलहुँ अपने सबके, आब तेसर भाग एहिमे कहै छी, से सुनू। एकटा देशमे एकटा राजा रहथिन। राजा जे रहथिन से माताके शिवके बहुत बड़का भक्त रहथिन। हुनका एकोटा संतान नहि रहनि। ओ माताके भक्त आ शिवके भक्त बहुत बड़का करैत रहथिन आ हुनका एकोटा सन्तान नहि रहनि। ओ कहलखिन कि महादेव अथी महादेवके, हे महादेव, सब चीज अहाँ हमरा देने छौ, लेकिन हमरा एकटा सन्तान नहि देलहुँ हँ। कहलखिन कि चिन्ता नहि कर, तोरा सन्तानो भेटतौ, सन्तानके योग्य तोरा नहि छौ, तोरा मात्र 12 साल वर्ष तक तोहर सन्तान जीवित रहतौ। ओहो तो नीक पढ़ल लिखल सन्तान लेबे तऽ 12 साल जीवित रहतौ, आ तो मूर्ख चपाट सन्तान लेबे तऽ तोरा 18 साल जीवित रहतौ। कोन सन्तान लेबे? कहलखिन ठीक छै महादेव, हम काल्हि खन कहि कऽ अहाँके कहब। कहलखिन ठीक छै। गेलखिन, घरवालीसँ चर्चा लेलखिन। घरवाली कहलखिन कि जे है नीक सन्तान लिअ, 12 साल जियत ताहिसँ कि पढ़ल लिखल रहत, गुणी रहत, आ मूर्ख चपाट लेत तऽ ओकर किछु तोड़ि लेत, ओकर किछु तोड़ि लेत, ओकर उपरागात, ओकर उपरागा कतहु चोरी चपाटीके उपरागात, से मुँहे नीके सन्तान लेब, पढ़ल लिखल सन्तान लेब। गेलखिन हँ, कहलखिन हँ, मङ्गला गौरीके ई कथा अइ। गेलखिन हँ, महादेवके कहलखिन हँ, महादेव ए मस्त केलखिन हँ। 9 महीना हुनका रानीके कोखिसँ खूब सुन्दर पुत्र पैदा लेलखिन हँ। ओ जे छथिन चिरायु जे छथिन, हुनकर नाम पड़लनि हँ चिरायु। आ ओ बड़का भऽ रहल छथिन। बड़का होइत होइत बड़का एकदमसँ भऽ गेलखिन हँ। आब ओ 12 सालके, 11 वर्षके जे भऽ गेलखिन हँ तऽ ओ कहलखिन हँ चिरायुके से काशी पढ़ऽ लए भेज दियौ, काशी पढ़ऽ लए भेज दियौ। आ बाप तऽ जनै छै, माय तऽ बिसरि गेलखिन जे हमर बेटा खतम भऽ जायत। आ बाप जनै छै, मामाके बजा कऽ कहलखिन हँ कि बौआके लऽ कऽ अहाँ चलि जाउ से काशीमे अपन पढ़ेबै लिखेबै, आ जे किछु मरि जेतै तऽ ओहिठमन ओकरा दाह संस्कार कऽ कऽ अहाँ चलि आयब। कहलखिन ठीक छै। लऽ कऽ भगिनाके चललखिन हँ। गेलखिन हँ तऽ एकटा देशमे एकटा राजाके बेटीके नाम छनि मंगला गौरी। ओ गौरीके बहुत बड़का भक्त छथिन आ हुनका बेटीके विवाह होइ छनि। लेकिन पहिलेके राजा केहन छलियै जे दुल्हाके देखबे नहि करै छलखिन हँ। कन्हा राजासँ हुनका विवाह भऽ रहल छनि। ओहि डोली खड़खड़ियामे कन्हा राजाके बेटा आबि रहल छै, आ जाहि फुलवारीमे ठहरल छथिन चिरायु, चिरायुके मामा, ओही फुलवारीमे इहो ठहरलखिन हँ। जनबासामे ओही बराती सब जन ठहरलैए। ओ राजाके बेट देखै छथिन जमायके कन्हा, कहै छथिन गे दाइ, कन्हा बड़ छै। ओ राजाके बेटा राज कन्हाके बाप सोचै छथिन जे कोनो एहन लड़का भेट जाइत तऽ दुराचार करवा दैतियै, दूरा लगवा कऽ आ दोसर विवाहके टाइममे हम अपना बेटाके लऽ जैतहुँ। की केलखिन हँ, पटाकसँ से देखलखिन हँ चिरायु बहुत सुन्दर छै। हुनका मामाके गेलखिन हँ, कहला कि से अहाँ अपना भगिनाके हमरा दिअ द्वार लगबाबऽ। ओ तऽ चाहिते छलखिन हुनकर मामा। कहलखिन नहि नहि, हम नहि देब। कहलखिन दिअ ने द्वार लगबाबऽ। की केलखिन हँ, चिरायुके सब कपड़ा लत्ता पहिरा देलखिन हँ आ गेलखिन हँ हुनका द्वार लगबाबऽ। हुनका लऽ गेलखिन हँ द्वार लगबाबऽ। जे गेलखिन हँ तऽ की केलखिन हँ से देखलखिन लड़का बहुत सुन्दर। आब द्वार लागि गेलै तऽ कहै छथिन कि आब हमरा विवाह होला से अहाँ दऽ दिअ। कहलखिन कि जे है केना विवाह ला दऽ दिअ? तऽ नहि, हमरा दऽ दिअ विवाह ला। की केलखिन हँ, विवाहोके मण्डप हुनका लऽ गेलखिन हँ। एम्हर मंगला गौरी एलखिन गौरीके पूजा करऽ ला तऽ एकटा सङ्गी हुनका रानी कहि देलखिन हँ। तऽ हुनका आओर सङ्गी जे कहै छै, कहै छै गे, केला ओकरा रानी कहलही? आइ ओकरा विवाह छै, केला रानी कहलही? कहलखिन हँ मंगला गौरी कि हे, हमरा रानी कहलकै तऽ किछु नहि हेतै। हमर जे माता गौरी छथिन से हमरा पर सवार छथिन। हमरा वंशमे केओ राँड़ नहि भेल जे हम राँड़ हैब। जे हमर पति राँड़ो हेतै, हमर पति मरियो जेतै तऽ हम अपना पतिके बचा लेबै। कहि देलखिन हँ। एम्हर हिनका विवाह भेलनि हँ, दान भेलनि हँ, रातिमे विवाह दान हुनका भऽ गेलनि हँ। तकर बाद कोबरमे गेलखिन हँ चिरायु तऽ पुरहर जे धराइए ओहि लए धराइए। पुरहर छलियै, कलश छलियै धायल, आइ अथी दीप छलियै धायल। ओहिठमन जे गेलखिन हँ चिरायु तऽ कहलखिन हँ रातिमे कि हमरा बड्ड भूख लागल अइ। कंगनके चाउरके खीर बना कऽ खुएलखिन हँ चिरायुके, आ तखन कहलखिन हँ कि जे ठीक छै, आ लड्डू हुनका सेहो खीरके सङ्गे देलखिन हँ खाय लए। आ तखन की केलखिन हँ जे बुझै छलखिन आइ हमरा पतिके डसि लेल, अपना पतिके जाँघपर सुतेलखिन हँ आ की केलखिन हँ, नाग देवता एलखिन हन हना कऽ चिरायुके डसऽ लए कि चटसँ की केलखिन हँ, नाग देवताके से लाबा दूध कटोरामे भरिकऽ एना कऽ धऽ देलखिन हँ आ कहलखिन हँ, हे नाग देवता, से हम अहाँके प्रणाम करै छी, हमरा पतिके अहाँ नहि डसू। आ की केलखिन हँ, एना कऽ जे छलैए अहिपना कहै छी जे पुरहरि, पुरहरिमे चटाकसँ ओहि नागके घुसा लेलखिन हँ। ललका कपड़ा जे ऊपरमे धायल रहै छै ताहिसँ मुँह बान्हि लेलखिन हँ, ओहिमे मुँह बान्हि लेलखिन हँ। बान्हि कऽ आ की केलखिन, ओकरा छोड़ि देलखिन हँ आ अपना पतिके सुतले छोड़ि कऽ हुनका अपनो कातमे सुति रहलखिन हँ। बुझलखिन हँ जे हमर पति आब बचि गेल। की केलखिन हँ, चिड़ाइ उठलखिन हँ 4 बजे भोरमे, हुनका छोड़ि कऽ हुनका आँचरपर लिखि देलखिन हँ जे हमरासँ अहाँके विवाह भेल, हम काशी पढ़ऽ लए जाइ छी, से अहाँके जे अहाँके जकरा सङ्गे विदा हैत ओ कन्हा लड़का अइ, ओकरा सङ्गे अहाँके विवाह नहि भेल। कहि कऽ चिरायु चलि गेलखिन हँ। भोर जखन भेलैए तऽ गेलखिन हँ, ओ अपना पतिके नहि देख कऽ जे बुझलखिन हँ, गेलखिन नित्यकर्म करऽके लेल। ओ की केलखिन हँ, गेलखिन हँ, ओ जे छलनि हँ पुरहरिमे साँप, तिनका गेलखिन एना कऽ फेकऽ ला, तऽ देखै छथिन ओहिमे गिरमुहार भऽ गेल। ओ गिरमुहार अपना गलामे पहिर लेलखिन हँ आ हुनका चिरायु जे जाय लगलखिन हँ तऽ एकटा औँठी सोहागके रातिमे हुनका निकालि कऽ देलखिन हँ, पंचतत्वके औँठी, ओहिपर चिरायु लिखल छलनि हँ। आब जखन ओ चलि गेलखिन हँ चिरायु, आब ई राजा कहलखिन हमरा विदा कऽ दिअ। कन्हा राजा ओहि बेटाके लेलखिन हँ, कहलखिन हँ विदा कऽ दिअ। आब ओ कहलखिन हँ कि जे ठीक छै, विदा कऽ दै छी। हुनकर बाप तऽ देखनहि नहि रहनि। विदा कऽ दै छी। जखने बेटी एलखिन हँ मंगला गौरी, कहलखिन ई हमर पति नहि अइ, हमर पति काशी पढ़ऽ ला चलि गेलियै, हमर पति नहि छथि, हमर पति नहि छथि, हिनका संग हमरा विवाह नहि भेल। कहलखिन की सबूत अइ? तऽ कहलखिन हिनकासँ पुछियौ जे रातिमे भूख लगलनि तऽ हम की बना कऽ देलियनि। ओ किछु नहि जवाब देलखिन हँ। हिनकासँ पुछियौ जे हमरा ई की देलखिन हँ। किछु जवाब नहि देलखिन हँ। कहलखिन ई हमर पति नहि छथि, हमर पति देखू एहि हाथमे औँठी अइ, हमर पोथी, हम पति हमरा औँठी देलथि हँ, हम हुनका खीर बना कऽ खुएलियनि हँ, हुनका लड्डू खुएलियनि, हमर पति काशी पढ़ऽ ला गेलियै आ हमर पति से ई नहि छथि। अहिना की केलखिन हँ, गेलखिन हँ हुनकर मामा लऽ कऽ काशीमे, काशीमे हुनका पढ़ेलखिन हँ, लिखेलखिन हँ आ हुनकर ग्रह तऽ टलि गेलनि हँ। हुनका 12 साल तक ओ काशिएमे रखलखिन हँ। 12 बरसके छलखिन हँ से 24 सालके भऽ गेलखिन हँ। ताबे मंगला गौरी सदाव्रत बँटै छथिन छतपर चढ़ि कऽ। एक दिन जहन 12 वर्ष बीत गेलैए तऽ ओ देखलखिन हँ जाइत लोकके, तऽ कहलखिन उहे हमर पति। अपना पति पपाके बजेलखिन हँ, अपना बापके, ओ हमर पति जा रहल। हुनका बजेलखिन हँ, हुनकासँ पुछलखिन हँ जे अहाँके जे विवाह भेल अइ? तऽ कहलखिन हँ, हमरा विवाह भेल। ओहो बिसरि गेल रहथिन, हमरा विवाह भेल अइ। कहलखिन अहाँके विवाह भेलै तऽ अहाँके विवाहके रातिमे की खेने छी? कहलखिन हम लड्डू आ खीर खेने छी। आर अहाँ अपना कनिआँके की देने छियै? तऽ हम औँठी देने छी। कि चटसँ मंगला गौरी अपन औँठी देखा देलखिन हँ आ लड्डू खीरके नाम कहलखिन हँ। मंगला गौरी कहलखिन हमरा इहे पति छथि, अहाँके की नाम अइ? तऽ चिरायु हमर नाम अइ। आब अपना रिवाजसँ हुनका विवाह भेलनि हँ, दान भेलनि हँ, घोड़ा घोड़सार हाथी हथसार सब संग लऽ कऽ हुनका विदा केलकनि हँ। हुनकर माय बाप छथिन छतपर बैसल। कहलखिन हमरा बेटाके जे खबर आयत जे हमर बेटा मरि गेल तऽ हम ओहि छतपर सँ कूदि कऽ हम प्राण दऽ देब। गेलखिन ओहिठमन, कहलखिन ये अहाँके बेटा चिरायु अबैया, हुनका संग संग कनियो अबैया डोलीमे। कहलखिन बाक, हमरा कतऽसँ एतै बेटा, हमर बेटा तऽ मरि गेलै, माता ओतबे दिनके बेटे देने रहथिन। कहलखिन नहि, से अहाँके बेटा अबैया। देखलथि हँ तऽ ठीके मामा एलखिन हँ। कहला जे हँ, अहाँके बेटा जीवित अइ, अहाँके पुतहु एहन सती अइ, एकटा औरत एते सती होइ छै। आब गौरीके भक्त रहथिन, गौरी जे पूजै छनि, ताहि लऽ कऽ हुनकर पति जीवित भऽ गेलनि। ताहि अहाँसभ जे पूजा करै छी तऽ अहाँ एकदम मन वाञ्छितसँ पूजा करू, पतिके लेल करू, ससुराके लेल करू, नैहराके लेल करू, सबके लेल करू। ई नहि जे हम मोनसँ पूजा नहि, मोनसँ पूजा करब से नहि, श्रृंगार करऽके लेल पूजा नहि करू, अहाँ मन वाञ्छितसँ पूजा करू। एकटा मंगलो गौरी रहथिन जे मरल पुरुषके जिया लेलखिन, एकटा सावित्री रहथिन जे मरल पुरुषके जिया लेलखिन। तहिना बनू, पतिके कहल टहलमे रहू, पतिके बातमे रहू, पति जे कहै से सुनू। सबटा बात नहि सुनब लेकिन बात तऽ सुनहे पड़त, लेकिन सती बनि कऽ रहू। खाली श्रृंगार कयलासँ पूजा नहि होइ छै, पूजामे मन क्रम वचनसँ लोक पूजा करै छै। अयलखिन हँ, पुतोहुके बेटाके देखलखिन हँ, अरिच परिच कऽ घर लऽ गेलखिन हँ। हुनका पूजा पाठ सभटा भेलनि हँ, अरिच परिच कऽ घर लऽ गेलखिन हँ आ हुनका जाकऽ माताके भक्त बनि गेलखिन हँ। मंगला गौरीके मन्दिर बनि गेलनि हँ, गौरीके माता रानीके गौरी मन्दिर बनि गेलनि हँ, शिवके मन्दिर बनि गेलनि हँ। तऽ आइ वीडियोमे अपने सबके इएह छलए, तीनू कथाके एके ठमन हम मर्ज कऽ कऽ एके ठमन मिला कऽ अपने सबके देलहुँ हँ जे पूरा कथा सुनब, नहि तऽ अहाँ सबके खण्ड खण्ड ताकऽमे कोनो कथा देखलहुँ, कोनो कथा नहि देखलहुँ। आब ई एके ठमन जे रहत तऽ पूरा कथा सुनब आ पूरा वीडियो सुनब, ई नहि जे कनि मनि सुनली आ भऽ जायत, फल नहि भेटत। जते मधुश्रावणी वालीके फल भेटतै तते आनो आदमी जे कथा सुनतै तकरो फल भेटतै। कथा कहनाहरके, कथा सुननाहरके सबके फल भेटै छै। अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटै छै ई कथा सुनलासँ। आ ई दोसर दिनके कथा छल, अपने सबके 3 भागमे अपने सबके देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ, लाइक कऽ कऽ, शेयर कऽ कऽ हमरा कहब। जय मिथिला, जय माताजी।